आ तोरी बहिनी के गो, बाप रे बाप। हे गे, तू तो सोझे दै छी ऑफर ऑफर आ निचला भाग के खुलल छौ शटर। नहीं, तू जे एना दै छी ऑफर जे हमर एकटा ददिया ससुर छै 80 बरस के बुढ़बा, ई ऑफर देख के जवान नहीं भऽ जेतै हैं? जब ई तू ऑफर, तोहर ऑफर ई देख के भए सकै छौ बुढ़बा के मन गड़बड़ा गेलै, उगा दे कतौ न कतौ गोफर, तब केना करबी? नमस्ते, नमस्कार, good morning, good afternoon, good evening. आइ फेरो चलि आयल छी अपने सबके गाड़ी सुपर डुपर हिट रोस्ट लऽ के। जाय के रोस्ट करब जायब निरुता शाह के, जे टिकटॉक स्टार अछि, जे कतार में जाके बहुत कांडो कर चुकल अछि। तऽ वही व्यक्ति के हम रोस्ट करब। अपने सब सीरियसली नहि लेबै, सिर्फ और सिर्फ मनोरंजन और मजा के लेल बनायल गेल छै। चलू, आइ के वीडियो हम शुरू करै छी, चलू। ਤੂੰ ਫਿਕਰ ਬਣਾ ਸੁਰਮਾ ਵੀ ਸੱਚ ਕਤਲ, ਤੇਰਾ ਟੱਚ ਕਤਲ, ਜੀਜਾ ਨਾਲ ਕਰੇ ਵੱਖੋ ਵੱਖ ਕਤਲ, ਦਿਲ ਕਰੇ ਲੱਖ ਕਤਲ ਜਦੋਂ ਮੂਵ ਕਰੇ। अब तोरी बहन के यहाँ सब देख के हमर मन छिनरिया जाइ छै। गनुआ काका जे कहै छै सही कहै छै, सुधरि जो, लेकिन ई छौड़ी के देख के हम कहियो न सुधर सकबै। ए, तू साबुत करे ले की चाहे छी? हम उजरा कटू लगेने छियै से ओहो नहि होइ छौ तऽ खोलि दही। ये ये गे, एना एना कथी करै छी गे? ई तोरा छौ तऽ कथी तू घमंड देखबै छै? एकर बराबर कनि बुजुर्ग पासमान के सारू को कहबे आ कऽ तोरा यहाँ आनक लता पकड़ कऽ आनक निकालि देतौ। हे गे, तोरा लग तऽ आम नहि छौ, मगर आमे जकाँ दुई गो छौ, उ देबी तऽ कह बरू लाइयो लेबो। ਤੈਨੂੰ ਕਿੰਜ ਸਮਝਾਵਾਂ, ਤੈਨੂੰ ਕਿੰਜ ਸਮਝਾਵਾਂ। ढोरीपुर में पान खइह, जोबनपुर में नाश्ता। ढोरीपुर में पान खइह, जोबनपुर में नाश्ता। अरे, ढोरीपुर में पान आ जौबनपुर में नाश्ता, उ तऽ हम खेबे करबै आ मारबो बिचलापुर में दम दम। मेरी जवानी किसको मिलेगी, मेरी जवानी किसको मिलेगी? हाँ गे, तोहर जवानी जे जकरा मिलतो ओकरा तऽ स्वर्गे में बास हेतै, कियाकि तू कतार में जाकऽ गंगा में जे डुबकी लगे न छी गोप गोप वाला। आ तोरी बहिनी के गो, बाप रे बाप। हे गे, तू तऽ सोझे दै छी ऑफर ऑफर आ निचला भाग के खुलल छौ शटर। तब बस आइ के लेल छलै, बाकी दिन बाकी वीडियो सब आबिते रहत। ता धरि लागे अपने सब शुरू से लास्ट तक देखलियै, केहन लागल अपन सलाह प्रतिक्रिया सेहो देब। और ई वीडियो सिर्फ और सिर्फ मनोरंजन और मजा के लेल बनायल गेल छलै। अपने सबके एहिसँ अगाड़ी कोकर रोस्ट चाही से अपने सब फटाफट कमेंट करबै, तब हमहूँ सब ओकर तैयारी करबै, ओकर वीडियो बना के अपने सबके अगाड़ी देब। चलू, आइ के वीडियो ओतै छलै। जय हिंद, जय नेपाल।